ई बताब, एहि गांव समाज में तोरे टा बेटा मरले कि और भी कोई भाई बंधु समाज के मरे छै? सबके मरे छै। ठीक छै रानी। हाँ। भाई बंधु समाज में आज तक कोई पृथ्वी पर रहले या जिंदगी भर नहीं रहले। जे मानव के स्वरी भेलै या रानी, हाँ, वही मानव के आइ नहीं काल्हि सारा अवश्य होते है नहीं छै तो। जेना भैयो के हेतै, हमरो हेतै, तोरो हेतौ। हाँ महाराज जी, है छै। सुन ले। अरे छोड़बा, सिटी का काट के बात कर। ई बताब, बेटा मरले, मरल बेटा के घर में क्या दिन राखबो? महाराज जी जी, जब तक गुरु बाबा नहीं अइते। सुनो, ई बताब, ई बात जानै छियै जे दाय माय बहिन के कोई भगता कोई पनियार पान दै छै तऽ बेटा बेटी होइ छै? है नहीं छै तो। आँय? भेलै केना के? हेलो हेलो हेलो। हेलो हेलो, ई बात सही छियै? कोई भगत बाबा पनियार बाबा दाय माय बहिन के पान दै छै तऽ बेटा बेटी होइ छै? है नहीं छै तो। अगर उ बेटा बेटी मरि गेलै तऽ उ भगता पनियार की करतै? आ जब विश्वास है। अगर तोर बेटा गुरु बाबा के कृपा से भेलो ये, हाँ, सही बात छियै, तोर गुरु बाबा के कृपा से बेटा भेलो, भेल बेटा अचमित में मरि गेलो ने? हाँ महाराज जी। मरि गेलै तऽ मरल बेटा के चलो गंगा लाभ करी, चाहे अग्निदान करी, चाहे तू मिट्टी में दफना, तोरा जे करना छै बोलो, की करबो? कोनो मुसलमान छै मिट्टी में दफनेतै? महाराज बच्चा जी, के मिट्टियो में दफनायल जाइ छै। मत तोरी के। मरार बाबा हो। मरर बाबा आ राजा रानी, प्यार से कहै छियौ। अखनी की कहलका सुनल? मरल बाबा। मराल बेटा का गंगा नहीं लाभ करबै, आ नहीं मिट्टी दफनेबै, नहीं अग्निदान करबै। मरल बेटा के तू नहीं अग्निदान करबो, नहीं मिट्टी दफनेबो? नहीं। मरल बेटा के की करबो तो? मरल बेटा का काट के मंजूसा में दा के, काट के मंजूसा में दा के, मरल बेटा का तेल उठकुन लगा के धर्म के गहबर धरेन में टांग देबै। जेना बंदर यार राखै ई छै। बताब, मरल बेटा के जे धर्म के गहबर में राखबो, हाँ, लहास घर में क्या दिन रहते नुनू रे? क्या दिन रहै छै? अपन मोन छै, जा दिन राखै के छै राखतै। 2 से 3 दिन है के बाद लहास गंध करे लागे छै, जानै छी ने? नाक में भजा जखन जेना उ जाबी करुणा में चले जाबी लगा लियो। एने आ नुनू, 3 घंटा तऽ तोरा ये नहीं भेलो ये तऽ तू की कहली एकरा? कहलियै जाय ले। कतऽ जाय ले? दाह संस्कार में हो। हाँ तऽ दाह संस्कार में ओकरा कही जे बेटा के दाह संस्कार करते। ए, दाह संस्कार कर ले राजा साहब, बुझलो ना रानी? ना ना मंगल जूता कभी ना हम खा सकै छियै। अरे किया? सुना। उ कोनो मरल बेटा के घर में नहीं राखी, चल दाह संस्कार कर ले। एकरा प्यार से समझलिए बहुते देर महाराज से। जी, बीच में मुंह बंद करके राख, एकरा बोले न दही। मतलब हम ही छियै बीच में, चलो हम साइड में भए जाइ छियै। महाराज जी, हाँ। तेल बचान गुरु बाबा के। हेलो, आया जमीन में गुरु बाबा के वचन मानबै। अनी कि तू उ पढ़िया गुरु के वचन मानबो, हमरा आर के मान नहीं छै एहि लमटोल में। एगो बात कह, कोनो जिंदा चाहते उ उ पहले यार एकटा गल जो कना ओ बा- मरले ओकर बेटा, पकड़ के चरचरी हमरे। सुन ले। हाँ, हेलो। मरर मंजन के बात नहीं रहते। हमरा रहते हैं ओके महाराज जी, लेकिन नहीं राखियो। बीच में महाराज जी, ई बतबा, मरर मंजन के बात नहीं रहते? नहीं, हेलो, नहीं। एहि लमटोल में हमरा आर के मान नहीं छै। छै नहीं तऽ। ई बतबा ए नमटोल में छको हां। हेलो हेलो मरल जी ई बतबा हाँ ए मरर मंजन के बात नहीं रहते। रहते नहीं तो सुन ले, अगर तोरा मरर के बात रखना छौ हाँ तो मरल बेटा के भाई बंधु समाज छै, चलल ला दाह संस्कार कर। नहीं करबै। ए ओ उ नै करते तूहे कर के भाई कर। नहीं मरल जी। अगर मरल बेटा के दाह संस्कार नहीं करबो हाँ ए मरर मंजन जते भी गांव समाज के और लोग छै हाँ मरल जी आग पानि बुलनाइ लड़नाइ सब बंद। ए रुका, पहले समझा दे छियै, 2 मिनट के टाइम देबै और हमरा ई त लागे छै तिरी करे एना के लागे छै कि से सत भए छियै हमर कियो सत भए छियौ। एने ना होइ छै, दुश्मनो ने एना करै छै जेना करै छै। ई बता नुनू, हाँ। एहि लवटोल के लोग जे जानते दोनों भैयारी में भैयारी कोन छी के भैयारी मारे छै कसा जे कनकै छै भैयारी छियै। अरे हाँ एको बेर बेविचार नहीं तू बोलै छी तें तू मारि खाइ छी एको बेर मतलब सुबी। कोन छी विचार, कोन छी के विचार? तू खर्चा जोड़ै छ तोर खर्चा करबो। हाँ हमरे कमाल तो तू खाइ छी जिंदगी। चल गाम घूमै छियै हमे, खेती पथारी करै छियै हमे, सब कुछ करै छियै हमे, आ झूठे से जे छै टेढ़े ने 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 करै वएह हमरा जे छै। अरे नुनू तब तोरा हम कुर्ता धोती पिन्हा के बस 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 आई पंडी